ई सेलिब्रिटियो बननाइ के ने अलगे फायदा छै। आब देख लियौ, कोनो हीरोइन अगर अपना घर के कोनो काज करै छै, एकटा बड़ प्लेटे धो लै छै, तऽ काल्हि भने अहाँके सबटा न्यूज चैनल, पेपर, हर जगह मतलब देखायत कि फलाना अभिनेत्री अपने घर की बर्तन धोई। और एगो हम सब छी, भोर बर्तन धोबू, साँझ बर्तन धोबू, दुपहर के धोबू, राति के धोबू, मतलब जखन किचन मे जाउ, एकटा ने एकटा प्लेट पड़ले रहत, धोबू। लेकिन अहाँके मीडिया वाला तऽ बड़ दूर के बात, मजाल अइ जे एकटा अहाँके आसो पड़ोस के लोग ई कहत, गई मैं तू अपना घर के बर्तन धोलही ने। लेकिन अगर अहाँ एक दिन बर्तन नहि धोबियौ, देखियौ ने, अहाँ घर के लोक तऽ जे कहत कहबे करत, आसो पड़ोस के पूरा लोग वायरस जकाँ ई बात फैल जायत, एं, एकरा देखियौ, ई तऽ अपन घर के एकटा काज नहि करै छै। हँ, कते नाइंसाफी छै से कहू।